है ने आधा संपत्ति कारू लछन दोनों भाई के नाम कह देती। से नहीं तो किया ने डुमरी ननिहाल चल जाओ, आज जगह मामा नाना के गाय भैंस चरेबे आ 2 4 5 6 महीना हम गुजर के ले। फिर लछन मन में सोचे ननिहाल तो जेबे, लेकिन ननिहाल में लोग सब सामने वाला के छोड़ के आ लोग सब पिछले के गाली दै छै। जेकरा हमारे दीदी गाली दै में लागते उ जे हमरा दादियो लगा के गाली देते हमरा सहे न पड़ते। से नहीं ते कथी ने वंश खानदान के गाली सुनावे ने डुमरी ननिहाल जेबे हम। मानव के क्षण में क्षण छो रंग के मन होई छे। मन में सोचे लक्षण भैया के आग में जला के मारे वाला मन होते भैया डुमरियो ननिहाल से बोला के आग में जला के मार देते। किया तो भैया के मुंह पर डुमरियो ननिहाल में मामा नाना कुछ नहीं बोले। कथी ने वही बेमनमा के हाथ से चंदन के चेला में जैलक मरबई। भगवान कानल कानल लछन मररिया खापैत पहुंच गए। लछन मन में सोचे जे कारू भैया 7 दिन पहले सभा के बीच में हाथ से ताली बजवा दिलकै, शिवदानी के दोहाई दिला दिलकै। जे कारू भैया हमरा गल के लछन रे मरलो में हमर पूजा करबी सहोदर भाई बहन के खड़ा है वो आए 7 दिन बीत रहलै है अभी तक हमरा दर्शन नहीं दिलकै है। वह भाई के नाम ला ला के ऐ मररिया खापे हौर के रेह में पेटकुनिया दा के मूरी के घुसिया के प्राण के हम त्याग देबै। लछन मररिया खापे महपुरा नगरी से 2.5 किलोमीटर उत्तर और पूरब क्या के मररिया खापैत छे। लछन ओहि मररिया खापैत में हौर के रेह में पेटकुनिया दा के मूरी घुसिया के प्राण के त्यागे लागल। कानैत कानैत लछन के 4 बज गए सवेरे। सांझ से कानैत कानैत 4 बज गए सवेरे। अंजल के कारण लछन के पेट पीठ में सट गए। आब लागे छे लछन के शरीर से प्राण निकल जते आ तब लछन के प्राण निकल जते। लछन मररिया खापैत में अब तब में भा रहलै है। सज्जन वृंद आइए पुरस्कार के ओर आप हैं राम नारायण यादव। आप हैं श्रद्धालु राम नारायण यादव कुंभी सोनवर्षा की ओर से बड़ी उदारी दिल से श्रद्धा के साथ शानदार हमारे मंडली के लिए बड़ी उदारी दिल से 501 रुपए का पुरस्कार आए हैं। गुरुजनों के चरणों में मैं पूरी मंडली कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ। भगवान श्रद्धालु के मन के मनोकामना को पूर्ण करे। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे। भोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो। आपके समस्त परिवार की जय हो। जय हो। सज्जन वृंद ओहि समय में संत बाबा कारू बैजनाथ धाम भूत बंगला में आसन के जमीने रहे, धुनी के रमैने रहे बाबूजी। संत बाबा कारू के कान लछन के कानब से ओघरदानी नोकचेश्वर नाथ के बाबूजी आसन डोल गए। आसन डोलले उघरदानी लोकेश्वर नाथ अंतर ध्यान में देखे लछन मररिया खापेट में कानै छै। ओघरदानी लोकेश्वर नाथ भोला बाबा कारू बाबा के कही जी कारू हमरा द्वार में तू आसन के जमैने छो, धुनी के रमैने छो, तोर छोट भाई लछन मररिया खापेट में हौर के रेह में प्राण के त्यागी छी। अगर भाई के जिंदा रखना छ, अगर भाई के जान बचेना छ, तो जल्दी तू मररिया खापेट जा। संत बाबा कारू आसन के छोड़ दलके, धुनी के तोड़ दलके। जहिना ढेन गाय बछरू के कारण बहियार से हुकरल बथान पर जाय छै, ओहि समान संत बाबा कारू लछन के कारण आ वायु के वेग से हो कारू बाबा जाइए मररिया हे हो खाप। अघरिए हो छान पा अघरिए हो छान पा लक में बैरगिया आज मिए गेले मररिया हे हो खा आज मिए गेले मररिया हे हो खा हो भैरिए हो पाजपा पकड़ के हो कारू बाबा आला छन के कहैया समूह झा। ये पुरस्कार के और आप हैं नीरज कुमार सोनबरसा की ओर से बड़ी उदारे दिल से शारदा के साथ शानदार सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब 501 रुपए का पुरस्कार आए हैं और आप हैं विजय बलराम बाबू विजया की ओर से बड़ी उदारी दिल से 101 रुपए का पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मन की मनोकामना को पूर्ण करे। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे। भोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो। आपके समस्त परिवार की जय हो। सज्जन वृंद माँ मोहन बाबू भैया सब संत बाबा कारू मररिया खा पेट ले लछन के भैर पान पकड़ के उठावे की भेलो लछन किया मररिया खा पेट में प्राण के त्यागै छी। कारू बाबा बौस बौस के घुरावे लछन रुइस रुइस के भागे कई के छो तू कारू बाबा के तौर हम भाई संत कारू। लछन कल के जे कारू भैया मर गेले भूत बन गए आप भैया दुनिया में नहीं है तू हमर भाई नहीं छो। कारू बाबा कल के लछन मानी ने हम तोर भाई छियो। कारू बोलने भेलो की तोरा किया मररिया खा पेट में प्राण त्यागै छी। लछन काने हो भैया तोरा बेर बेर बरजई रहिया जे हम तोरा मुँह में आग नहीं देबा। तो हमरा कहलो जे तुहे लछन हमरा मुँह में आग दे है। जै दिन से तोरा मुंह में आग दलिया ओहि दिन से बड़का भैया हमरा नजर पर चढ़ा लेलकै। 7 दिन पहले इस सभा के बीच में हाथ से ताली बजवा दिलो, शिवदानी के दुआई दिलवा दिलो है। ए बीच में हमरा तू एको दिना दर्शन दिलो जे लक्षण के ऊपर की सब बीत रहल छै। कारू बाबा कल के भेलो की लक्षण कल के आई आप है प्रमोद डॉक्टर साहब हरिचक की ओर से बड़ी उदारी दिल से शारदा के साथ शानदार बड़ी उदारी दिल से 101 रुपए का पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मन के मनोकामना को पूर्ण करे, माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे, बोले बाबा भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी महाराज की जय हो। कारू बाबा कल के लक्षण लक्षण कल के जे कारू तोरा तोहर जे पूजा करे छियै ओहि कारण बड़का भैया के दिक्कत होइ छै। हमरा कहै छै किया कारू के पूजा करे छी, तोहर पूजा हम नहीं छोड़लिया, ओहि कारण बड़का भैया सातो गाछ चंदन कटा देलका, चेला चिरा के ढेर लगा देलका। काल्हि 12 बजे दिन में आग में जला के हमरा मारते। वह डर से भाग के मररिया खापेट अधमारा बहिया हम एलियै। भैया कारू बाबा कल की बस इतने को बात के कारण लक्षण कल की तोरा तनी गो बात लागे छ। कारू बाबा कल के लक्षण सब दिन हमरे साथ रहली, लेकिन हमरा मरम के तू नहीं जान सकली है। किया ने सात गाछ चंदन के चेला पर जाके बैठ गई है। अब बड़का भैया के कहती है जे चंदन के चेला माग लगा दो, तोहर जे को गोरुआ भोगन भै जेती हो, हमर पूजा करना है, हमर नाम लेना है, तू बंद कर देती है। चल सात गाछ चंदन के चेला पर बैठ जाइ हैं, तोहर जे को गोरुआ भोगन है तो ऐसे हमर नाम लेना है, पूजा करना है, तो छोड़ दी। जे हो लक्षण कल के एक बेर तो तोर बात मान लिया, तोर पूजा के लिया, हमरा लिए 7 गाछ चंदन के चेला चिरा के सरहा घाट पर तैयार छै, हम फांसी के फंदा पर चढ़ल छियै, फिर तू कहै छो चल चंदन के चेला पर जाके बैठ जइहे। जिंदा रहो तोरा बात के विश्वास करे रहिया, मर गेल हो भूत बन गेल हो, तोरा बात का अब हमरा विश्वास नहीं होई छै। कारू बाबा कल के विश्वास केकरा बात के है तो जे भी कोनो चंदन के चेला पर बैठे ने। लक्षण कल के विश्वास ओहि महापुरुष के होता जे ओगरदानी लोकेश्वर न तोरा वरदान दिलका, जकरा वरदान सभी तोर नाम कवाखंड में गूंजै छा, उ ओगरदानी लोकेश्वर नाथ भोला बाबा ए मररिया खापेट आबि के हमरा कहे कि लक्षण चला चंदन के चेला पर जाके बैठ जइहो तब जइबा। कारू बाबा दक्षिण मुँह घुरि गेलै, ओघरदानी लोकेश्वर नाथ पर सुरता लगा देलकै, गुरुदेव एक बेर अहाँ मररिया खापेट आबियो, लक्षण के कहियो जे चंदन के चेला पर जाके बैठ जेतै। कारू बाबा के शब्द ओघरदानी लोकेश्वर नाथ भोला बाबा सुनलकै, बस आ पीठ सवार भेलै, डिम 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 डमरू बजे न ओघरदानी लोकेश्वर नाथ मररिया खापेट आबै। हारा हारा महादेव। कारू बाबा लछन बाबा दोनों भाई प्रणाम करें। उघरदानी नवकेश्वर नाथ आशीर्वाद दे जिया जिया कारू लछन। जा तक धरती धरातल चांद सूरज गौ माता पिता सत्य धर्म रहते तब तक तोहर नाम एहि दुनिया में अमर रहते। कोन कारण पुकार कैल हो? कारू बाबा कल के गुरुदेव एक बेर लछन के कहियो जे चंदन के चेला पर जाके बैठ जेते। ओघरदानी नवकेश्वर नाथ कल के लछन एके धोती के ओढ़ना पिन्ना करा, ए बोचही में स्नान करा आ चला चंदन के चेला पर जाके बैठ जइहो। एको गो रुआ भोगन होता है से तू धर्म और सत्य पर विश्वास के नहीं तू छोड़ दिहो। लछन एके धोती के ओढ़ना पिन्ना कै लेलकै, बोचही में स्नान कै लेलकै आ लछन ओहि जगह से लछन दारा बारा हो दुलरुआ हो तारा पर हो मारने हो। आहो लछन हो लरीला बा ये यो जाइए सारा दरबार मारने लछन पहले लाठा वथान पर गए। मैया दिया गाय बछरू के कही दल के तू सब प्राण के नहीं त्यागी हो, हमरा साथ कारू भैया वही जगह से लछन सरहा घाट पर जा रहा है। आबू आब सरहा घाट पर की सब भै रहा है। लछन के अग्नि परीक्षा देखे के लिए 10-20 गांव के लोग मेला लगेने छे। कहबै कौन कौन गांव के लोग आबू ध्यान से सुनबै। बघौर बरेटा नहरबार सीरबार बीरबार बीजबार झारा सिसौना ऐना मगरौनी बनगांव महिषी राजनपुर गमरोह बिशनपुर के लोग सरहा घाट पर मेला लगेने। महीना के बाद मन में सोचे आप दुश्मन अतै हमरा प्यार पर गिर जैतै आ कहते जे आब कारू भैया के पूजा हम नहीं करबा, आब गलती के माफ कए दे। इतना बात जे मन में सोचे रहे ता तक में लछन पहुंच गए। दोनों कल जोड़ के भरका भैया के आगे खड़ा भए गेलै। भैया तोरा हमरा आग में जलबै वाला मन रहा हमरा आग में जला के मारि दहो। तोरा मन में जते मनोरथ छा सब पूरा कर ले, किया हम दोसर भाई नहीं छा जो ओकरा आग में जला के तू मारबहो आ ओहि में मन के मनोरथ तू पूरा करबहो। जते के चंदन के चेला में तोरा घी तिल जौ मौध मक्खन देनाइ छ तो हम जले के लिए तैयार छी। लक्षण इतना बात कही के दरबार बार में चंदन के चेला पर जाकर बैठ गए। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय के जाप करना शुरू कर दिया। महीना बाबा मन में सोचे, हम तो मन में सोचलिए दुश्मन अते क्षमा मांगते और आबि के हमरा धिकार मारे है। जहिना धिकार मार ली ताहि तरह आग में जला के मारिए टा देबो। महीना तो अपने सचला कोपिन पहिर ललकै, सात बंधन के ऊक बना ललकै, ऊक में आग लगा ललकै। ओहि चंदन के चेला में चारों बगल घूम घूम के आग लगा देलकै। जोरे भाई तनियों को दिल में दया नहीं लागल जे छोट भाई छियै, कोना आग में जला के हम मारबै। बाबूजी एक भाई सहोदर भाई के कारण अपना सिर के कटा लै छै, आ एगो भाई देखियो सहोदर भाई के आग में जला के मारि रहलै ये बाबूजी। के यो यज्ञ लगावे पंडित बाबा, आ लगावे सात गाछ सातों गाछ चंदन के चेला में आग लगा दल के। जहिना आग लागले आग धो धो क्या रहले ये बाबूजी। सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब लागई है सरहा घाट पर 10 10 हाथ के ज्वाला चल रही है अग्नि। बाबूजी धीरे धीरे महीना बाबा कल जोड़ लै छै बीच में जे चंदन के चेला में आग लगेलिए दुश्मन तक आग पहुँचते, दुश्मन आग के डर से भागते। आदेश दै छी जकरा तरफ दुश्मन भागे फिर दुश्मन के आग में फेंक देबै। सात का चंदन के आग 10 10 हाथ के ज्वाला चल रहा। धीरे धीरे चंदन के आग जल के समाप्त भए गेल। समाप्त भेलै। संत बाबा कारो घरदानी नवकेश्वर नाथ से कही गुरुदेव अहाँ अपन 11 रुद्र के कहियो ओहि जगह पवन बयार हवा चला देते। लक्षण के शरीर पर जे 7 गाछ चंदन के राग छै सब हटि जेतै आ लक्षण बाहर होतै। बाबूजी कवि लिखलखिन धर्म पर जो अटल रहे होगी उसकी जीत, धर्म पर जो अटल रहे होगी उसकी जीत। हो अन्यायी के लाशों पे, हो अन्यायी के लाशों पे कुत्ते गाए। पर जो अटल रहे होगी उसकी जीत, अन्यायी के लाशों पे कुत्ते गाएंगे गीत। गीत। जे धर्म और सत्य पर रहे छे, धर्म और सत्य परेशान होइए लेकिन पराजित नहीं भ सकैए। अंत में धर्म और सत्य के जीत होई छे, पाप के नाश होई छे। बाबू लक्षण धर्म और सत्य पर रहे, ऐ लक्षण के बेड़ा पार होई नहीं जा रहल छे। बाबूजी फिर कभी लिखलखिन, भक्ति प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा। भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा। हो अपना मान टले तो टले, हो अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। भक्तों के मान ना टलते देखा, भक्तों के मान ना टलते देखा, भक्तों के मान ना टलते देखा, भक्तों के मान ना टलते देखा। हो अपना मान टले तो टले, भक्तों के मान ना टलते देखा। भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा। अपना मान टले तो टले, भक्तों के मान न टलते देखा। भगवान का अपन मान समान टल जाइए, लेकिन भगवान भक्त के मान समान के टले ने नहीं दैये, आँच लागे ने नहीं दैये। लेकिन भक्त एहन होबा के चाहिए, भक्त सच्चा हृदय निर्मल आत्मा होना चाहिए, पवित्र आत्मा होना चाहिए, भक्त के मन निश्चल होना चाहिए। सब जाने छी जे आग में जाय छै आग जला दै छै, लेकिन भगवान ओहि जगह अपना नियम के जे रहे टाइल देलकै। सात का चंदन के आग में लक्षण गेलै, अब फिर भी लक्षण ओहि सात का चंदन के चेला से बाबूजी दोनों कल जोड़ के थर थर कांपल जिंदा बाहर भए गेलै। बाबू जहिना बाहर भेलै संत बाबा कारू के जय जयकार हुए लागलै। बोलो बोलो संत बाबा कारू खिलाड़ी की, उमापति महादेव की। सज्जन वृंद, माँ भन बाबू भैया सब बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा लक्षण नंगले, लक्षण के कान में कही लक्षण बाबू हम सब कहे रही यहाँ के भाई के जे भाई छी आग में जला कर नहीं मारी। लक्षण बाबा कल के ब्राह्मण बाबू सब अहाँ सब हमारा दोनों भाई के रिश्ता के तार तार करवा के आग में जला के मरबलिए। जहिना आग में जला के मरबलिए अहाँ सब के लिए मरिए नहीं गेलिए, हमारा सात कारू भैया रहे तब ने बचलिए। जहिना आग में जला के मरबलिए श्राप दै छी जे बनगांव महिषी में प्रत्येक साल घर में आग लाग बेटा करत। ब्राह्मण बाबा सब कल जोड़ लेलकै, लक्षण बाबू माफ करियो। लक्षण बाबा कल के जब मुंह से निकल गए तो कम से कम एको घर में आग लाग बेटा करत प्रत्येक साल। जैसे याद रहो जे एगो ग्वाला के आग में जला के मार लिए, ग्वाला के अग्नि परीक्षा ले लिए, याद के कारण प्रत्येक साल कम से कम एको घर में आग लाग बेटा कर। महीना पंडित दौड़ के लिए लक्षण माफ कर, हम नहीं जाने रहियो जे तोहर भाई मरलो में जिंदा छौ। लक्षण कल का विश्वास भेला ने भैया मरलो में जिंदा छै, अपना वंश के रक्षा कर रहलिए। महीना पंडित कल के विश्वास भेलो, लेकिन लक्षण माफ कर। लक्षण कल के माफ हम नहीं करबा, माफ करता कारू भैया। तो निर्दयी आत्मा छ महापुरा नगरी धर्म देश छियै, महापुरा नगरी में निर्दयी आत्मा वाला लोग के वासना नहीं होते। तोहर वास तोहर सासुर परसवन्ना में होता, वह जगह तोहर वंश खानदान चलता। सज्जन वृंद, अब ई प्रसंग यहाँ जगह विराम हुई छै। अब उ सब मिल के एक बार हाथ से ताली बजा के मुंह से भगवान के नाम ला लिया, किया कि 3:30 बजे छे, हम सब भोजन भी नहीं के लिए। 3 बजे छे बाबूजी, हम सब भोजन भी नहीं के लिए है। अब उ सब मिल के हाथ से ताली बजा के मुंह से एक बार भगवान के नाम ला लिया। सीताराम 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 कहिए, जाही विधि राखे राम ताही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सज्जन वृंद, धर्म पंडाल में जितने भी बाबू भैया बैठल छे सब से आग्रह कराओ कि हाथ से ताली बजा के भगवान के नाम लियो मुंह से। किया तो कभी लिखल कि ये बारी मन थे गिरित होई बरु सिकता ते बरु तेल, अब बिनु हरि भजन भवन तरिहे यह सिद्धांत तपेल। एक भगवान के भक्ति भजन के बिना मानव कभी भवसागर से पार नहीं भा सकिए। एहि कारण आबू हाथ से ताली बजा के मुंह से भगवान के याद करी। सब श्रोता भगवान, सब my बहिन, मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम नाम तेरे हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। विधि का विधान जा, विधि का विधान जा, हानि लाभ सहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए। किया अभिमान तो फिर मन नहीं पाएगा, होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान प्यारे मन नहीं पाएगा, वही श्री राम जी जो चाहेगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यार वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान मन नहीं पाएगा, होगा प्यार वही श्री राम जी जो चाहेगा। फल आशा त्याग शुभ है, फल आशा त्याग शुभ है, काम किया कीजिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए। सब मिलके तनी जोर से ताली बजा दियो, जय हो। बोलो सीताराम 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 कहिए, जय विधि राखे राम तही विधि रहिए। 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 जय विधि राखे राम तही विधि रहिए।